रे फुचका। जी गुरुजी। हमर परिचय दली नहीं सबके? परिचय कहाँ दलिए, आप परिचय देवे। हमर नाम पवन सनैया जादूगर। की नाम छे? पवन सनैया जादूगर। बोलो। पवन सनैया जादूगर। पवन सनैया जादूगर। 12 बरस सीखे में लागले कामुर कमुरछा में। बोलना नहीं छो, बोल भी बीच में खत्म भए जबी थे। एकरा सही कर रे। कते समय लागले रे? 12 बरस। 12 बरस लागले सीखे में। लड़का के लड़की बना देना, लड़का के बकरी बना देना, मुर्गी बना देना, कबूतर बना देना, इस चुटकी के खेल के मर चुटकी के। ताली बजा तोरा आर के, ताली बजा। ई कोन चीज छियै? ई बकरी। बकरी छियै। बोल रहल छै? जिंदा छै कि मुर्दा? जिंदा। जिंदा छै? की रे फुचका जिंदा छै? एकदम जिंदा छै, एहिमे कोई धोखाधड़ी नहि छै। अखन एकरा जादू से आदमी के बच्चा लड़का बना देबै एकरा। फुचका एकरा जादू के चादर से ढेक दी। ऊपर उठा के रख चादर। मंत्र ऊपर बोलियो उठा के रख। गुरुजी। अंतरु मंत्रु छो जय काली कलकत्ते वाली तोर वचन न जाय काली। अंतरु मंत्रु छो। कोई खड़ा नहीं है, खड़ा है भी गिर जबी खून की उल्टी भाई तो मर जबी। बाद में नहीं कहिया कि जादूगर ना किया भाग ले। जय काली कलकत्ते वाली तोर वचन न जाय काली। अंतरु मंत्रु छू गा भेजो। फुचका चादर हटा दी। ताली ताली। गायब बकरी के बच्चा गायब। वाह सचमुच लड़की का बकरी बकरी का के बच्चा भाग ले। गायब। अरे बाप रे बाप। छह ना आश्चर्य के बाद आप देखी बकरी के बच्चा के की बन के ते हो? लड़का बन जेते हो। लड़का कौन चीज बनता है? लड़का। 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 फुचका ई जादू के चादर छी। की छियै ई? जादू के चादर। जादू के चादर। अभी मंत्र पढ़े छो तोरा के सामने हम देखी लड़का बन जेते। जय काली कलकत्ते वाली तोर वचन न जाय खाली। अंतरु मंत्रु छू आबि जो जतऽ भी छी आबि जो पहुँच जो तऽ। कसम छौ तोरा काली के, कसम छौ। आबि जो जल्दी आ। अली फुचका। जी मालिक। बन गेलो अब ई बकरी के बच्चा लड़का बन गेलो। तड़के ताली बजा, पहला ताली बजा। अब बकरी के कोई जरूरत नहीं, लड़का बन गेले। चादर हटा दी। अरे देख देख जिंदा छे कि मरल छे गुरुजी? मुड़ी पर कर, मुड़ी पर कर। लड़का छे कि लड़की? लड़का। लड़का छे? जिंदा छे ना? जी। ताके छे गुरुजी, जिंदा छे। की नाम छो तोर? आनंद कुमार। आनंद कुमार। ऐसे पहले ही बकरी के बच्चा रहे, आनंद कुमार बन गेले, लड़का बन गेले। अब ही लड़का के छे जादू से लड़की कहीं लड़का नहीं बनलो फिर बवाल खराब भाई तो एकर जुड़वा भाई के पकड़ के लेना छे। एक लड़का से दू लड़का बनेना छे। अकेले छी तू भाई में तोरा जुड़वा भाई बना देबो। लेट लेट जो। हाँ ताली दे देबै अहाँ सब। ताली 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 ताली। जय काली कलकत्ते वाली तोर वचन न जाय काली। अंतरु मंत्रु छू आब जो जतऽ भी छी आबि जो। जल्दी आ जल्दी आ। कसम छौ तोरा काली माता के। जय काली, जय काली। रे फुचका। जी गुरुजी। आबि गेलो अभी। तोरे कोई खड़ा नहीं भी, खड़ा नहीं भी कोई। ताली बजा सब, ताली बजा। फुचका जी गुरुजी। चादर काटा, जादू की चादर के। आए देखी, मुड़ी उठा, मुड़ी उठा, मुड़ी उठा, तो मुड़ी उठा। तोर की नाम छो? शाहबाज राजा। तोर की नाम छो? आनंद राजा। वाह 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 वाह, अकेला भाई रे, जुड़वा भाई। एक लड़का के दू लड़का, पहला रहे बकरी के बच्चा, एक बाद बकरी बच्चा से एक लड़का बनले, एक लड़का से दू लड़का बनले। देखली तोर के जादू? हाँ, सब देख ताली लिए। देना चाहे ना। ताली ताली। कते आश्चर्य के बात छै, काफी आश्चर्य के बात छै। नाम बता के हमरा देखाबू के छियै ई गा। नाम बता, नाम बता फिर से। शाहबाज राजा। लड़का है कि लड़की है? लड़का है। जिंदा है कि मुर्दा है? जिंदा है। खड़ा होकर के दिखाओ। क्या नाम है? शाहबाज राजा। कहाँ घर है? लक्ष्मीपुर चंदी स्थान। तुम खड़े हो जाओ रे। हाँ, क्या नाम है तुम्हारा? आनंद राजा। घर कहाँ है? लक्ष्मीपुर। लड़का है कि लड़की है? लड़का है। हाँ लड़का है। जादू से बना है? यस। हाँ जादू से बना, जादू से हाँ, बना है। जादू से बना है। फिर इसको गायब करके दिखाइए। हाँ गायब हो जाएगा। लेट जाओ तुम दोनों। जाए काली कलकत्ते वाली, तोर वचन न जाए खाली, अंतरु मंत्रु छू। जाए काली कलकत्ते वाली, जाए काली कलकत्ते वाली। जते से लीर वथे पहुंच जो, वथे पहुंच जो, वथे पहुंच जो। फुचका। जी गुरुजी। देखी गाय भागलो आप। चादर को ढाल जा। चादर का हटा, हटा चादर का हटा। ताली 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 ताली। देखली ने तू सब? देखलिए। हाँ जी। कमाल भेलै। देखलिए सब। केकरो हिम्मत नहीं छै, कोई my के लाल नहीं छै, कुछ नहीं कह सके पवन सनैया जादूगर के छै पवन सनैया जादूगर। भाटी राज बंगाल से सीख के आयल छै। कतऽ सिखलियै? भाटी राज बंगाल। बंगाल से। कामुर कमुरछा से। फुचका कतऽ से लाया फुचका? बंगाल से। बंगाल से गुरुजी? हाँ गुरुजी बंगाल से ले। बाप रे बाप। जी गुरुजी। तोरा गायब क्या दियो? हमरा गायब क्या देबै गुरुजी? बिहार नहीं बोलो यार। नहीं गुरुजी गायब नहीं करू। यार शादी भागलो तोहर? ना। कन्या छौ? ना। नहीं छौ? नहीं छै। तब कोई न काम तो गायब क्या दियो तोरे? नहीं नहीं, हमरा शौक से शादी करेंगे गुरुजी, हमरा गायब नहीं करियो। एकरे चादर बना दी, एकरे गायब क्या दी छियै? फुचके क्या? फुचके गायब। फुचके गायब करना छै। हां करके देखाबू हम जब ताकत ये त। गायब भाई तमर जादू से देखाबियो। साधारण जादूगरी नहीं छी। पूरा लक्ष्मीपुर ग्रामवासी का कहना है फुचका गायब होना चाहिए। आ विश्वास नहीं छै अभी फुचका लेट तो लेट। अरे चिंता क्या करे छी, फेर तोरा हम लाइन लेबो जादू से। जाय काली कलकत्ते वाली, तोर वचन न जाय खाली, अंतरु मंत्रु छू। गाय भेजो, गाय भेजो, गाय भेजो। छू चादर हटा, चादर हटा। ताली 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 ताली। हाँ बड़ा गजब छियै पवन सनैया जादूगर यो। ताली ताली। पूरा इंटरनेशनल अहाँ जादूगर भए गेलियै लागैया गा। पवन सनैया जादूगर। अब यहाँ सब देख लिए की देख लिए यहाँ सब? पवन सनैया के कमाल, जादू के कमाल। कौन चीज कमाल? जादू के जादू कमाल। कौन चीज कमाल? जादू के कमाल। अहाँ सब ई वीडियो के देखबै, देख के सब्सक्राइब भी जरूर करबै, लाइक भी करबै, कमेंट भी करबै और शेयर भी करबै। जय हिंद, जय भारत, जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।